उपनाम उपाधि जे छै से अलग अलग तरहक चीज छै। आब महात्मा जँ भारतमे किनको कहल जानि तऽ मोहनदास करमचन्द्र गाँधी अबै छथि, लौह पुरुष पटेल भऽ जाइ छथि, आयरन लेडी इन्दिरा गाँधीके कहल जाइ छनि। तऽ जननायक मतलब बिहारमे कर्पूरी ठाकुर। तऽ ई जननायक अहाँ सबके गठबन्धनमे कहियो जे छै से पप्पू यादव कांग्रेसके बना जे छै से राहुल गाँधीके बना दै छथिन, गाड़ीपर जगह भेट जाइ छनि तऽ तेजस्वी यादवके बना दै छथिन। तऽ मतलब जननायक छोड़िकऽ दोसरो कोनो शब्द भऽ सकै छलैए। ई उप मतलब किनको ने किनको ई उपनाम जतेक कहलहुँ हँ, उपाधि जे छै से देल गेल हेतनि किनको किनको द्वारा। तऽ ई अहाँसभ फेर बदल करै छियै, मतलब अपना मोनमे जे आयल तिनका जननायक, कखनो राहुल गाँधीके बना देलहुँ, कखनो तेजस्वीके गाड़ीपर चढ़ि गेलहुँ तऽ हम तेजस्वीके जननायक। तऽ अहाँसभक गठबन्धनमे कतेक जननायक, असली जननायक राहुल गाँधी कि तेजस्वी यादव? अखुनका जे समय छै, अखुनका जे माहौल छै, ओहि माहौलमे जेना पिछला 5 सालसँ राहुल गाँधी जी जे काज केला है देशके लेल, चाहे अहाँके याद हैत हमर देशके लाखों लाख किसान अपन अधिकारके लेल ओ तीनू काला कृषि कानून जे रहै, किसान कहि रहल छै हमरा ई नहि चाही, आओर देशके प्रधानमंत्री ओकरा अपन ओ किसानके हितके वास्ते तऽ रहै नहि, ओ हुनकर पूँजीपति मित्रके लेल ओ कानून बनायल गेल रहै। एकटा पूरा देशमे जननायक राहुल गाँधिए जी एहन व्यक्ति भेलखिन जे किसानके अधिकारके लेल ओ पूरा टटलखिन, लड़लखिन, सब चीज केलखिन आओर देशके प्रधानमंत्रीके झुकऽ पड़लै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। जेनाकि अपने सब जनै छियै जे राहुल गांधी और तेजस्वी यादव के जे यात्रा छनि ओ सुपौलसँ जे छै से काल्हि मधुबनी प्रवेश करैत जे छै से आगाँ दरभंगा बढ़तै। तऽ एखन हमरा सब सिजौलियामे छी, भगवती मन्दिरके आगाँमे जे ई मैदान छै ताहिमे ई कार्यक्रम अचानक जे छै शिफ्ट भेलै। ई कार्यक्रम पहिले किसनीपट्टीमे होइवला छलै, लेकिन ई कार्यक्रम जे छै से एहिठाम आनन फाननमे आइ भोरमे 8 बजे जे छै शिफ्ट भऽ गेलै। आ ज्योति झा हमरा सङ्गे छथि, एहि जगहके जे छै से पूरा देखरेख कऽ रहल छथिन, या कही जे ई कार्यक्रमके पूरा जे छै से देखरेख जे छै से हिनके अगुवाईमे भऽ रहल छनि। आओर पूरा विस्तारसँ जे छै से जनबाक कोशिश करै छी की केना कार्यक्रम भेलै ज्योति भाइ, आओर केना जे छै से ई किसनीपट्टीसँ एहिठाम कार्यक्रम शिफ्ट भऽ गेलै। देखियौ, चूँकि ओ कंजेस्टेड जगह छलै हँ आ जननायक राहुल गाँधी जीके सङ्गे जे काफिला चलि रहल छै या एतुका जनतामे जे जनसैलाब छै, वोटबन्दी जे कानून एलै चुनाव आयोगके द्वारा जे आनल गेलै, ओहिसँ पूरा जनता हताश आओर निराश भऽ गेल छै। देशके आदरणीय प्रधानमंत्री जी 2014 ईस्वीसँ सिर्फ जे भी चीज ओ करै छथिन, जनता सिर्फ नीक उम्मीद लऽ कऽ बैसल रहै छै आ सिर्फ ओ जनताके हाथमे निराशा ही हाथ लागै छै। ओ सिर्फ लाइनेमे ठाढ़ केनाइ टा एकटा ओ अपन कर्तव्य बुझै छथिन आम जनताके लेल। तऽ पूरा जहन हमर जननायक राहुल गाँधी जी सङ्गे इंडिया अलायंसके जे भी नेता छथिन ओ एहि वोट अधिकार यात्राके लऽ कऽ अपन यात्रा प्रस्थान केलखिन तऽ हरेक जिलामे अपार समर्थन भेट रहल छनि। काल्हि ई यात्रा हमर मधुबनी जिलामे एंट्री करत। काल्हि सवेरे हमसभ 9 बजेमे भूतहा चौकपर जननायक न्याय योद्धा देशमे लोकसभाके विपक्षके नेता राहुल गाँधी जी, प्रियंका दीदी दी आओर सहित जते भी इंडिया अलायंसके लीडर छथिन हुनका हमसभ भूतहा जे चौक छै सुपौल आ मधुबनीके बॉर्डर ओहिठाम रिसीव करबनि। ओतऽके बाद हमसभ जे छै सीधा काफिला बढ़तै लोहिया चौकपर एतै, राम मनोहर लोहिया जीके प्रतिमापर माल्यार्पण करथिन, ओतऽ ओ नुक्कड़ सभा करथिन अहाँके जे छै ओहिठामसँ फेर यात्रा विदा हेतै। तऽ आब ई सिजुलिया मन्दिर बहुत ही एकटा ऐतिहासिक जगह छै, धार्मिक जगह छै। एहि मैया साक्षात दुर्गाके सामनेमे ओ अपन सभाके जे छै सम्बोधन करथिन। ई बी सी संवाद कार्यक्रम छै जे देशमे केना अखन सबसँ पैघ संकट एहि देशमे अगर छै तऽ ओ P E B C, O B C, S C, S T A के सङ्ग छै आ सङ्गे आओर जे भी कमजोर वर्ग छै, जे भी वर्गमे रहै, जे भी जातिमे रहै, ओकरा सङ्गे देशके प्रधानमंत्री जी खेलवाड़ कऽ रहल छथिन। ओ देशके सब सरकारी सम्पत्ति अपन पूँजीपति मित्रके हाथ जे छै बेच देबऽ चाहै छथिन। हमर जननायक राहुल गाँधी जी एहिठाम एथिन, ई बी सी संवाद करथिन, ओहिके बाद एहिठाम हुनकर लंच हेतनि। तऽ लंच केलाके बाद जे विश्राम करथिन सेहो एहिठाम करथिन 2 घण्टा आ एहिठामका बाद। जी जी जी, आबि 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 रहल छी। दरअसल छै कि एकटा ई इन्फॉर्मेटिव जे छै से ई हम जायजा लऽ रहल छी चीजके, लेकिन अपना ओहिठाम चूँकि किछु शब्द अहाँसँ सुनलहुँ हेँ तऽ उपनाम उपाधि जे छै से अलग अलग तरहक चीज छै। आब महात्मा जँ भारतमे किनको कहल जानि तऽ मोहनदास करमचन्द्र गाँधी अबै छथि, लौह पुरुष पटेल भऽ जाइ छथि, आयरन लेडी इन्दिरा गाँधीके कहल जाइ छनि, तऽ जननायक मतलब बिहारमे कर्पूरी ठाकुर। तऽ ई जननायक अहाँ सबके गठबन्धनमे कहियो जे छै से पप्पू यादव कांग्रेसके बना जे छै से राहुल गाँधीके बना दै छथिन, गाड़ीपर जगह भेट जाइ छनि तऽ तेजस्वी यादवके बना दै छथिन। तऽ मतलब जननायक छोड़िकऽ दोसरो कोनो शब्द भऽ सकै छलैए? ई उप मतलब किनको ने किनको ई उपनाम जतेक कहलहुँ हँ, उपाधि जे छै से देल गेल हेतनि किनको किनको द्वारा। तऽ ई अहाँसभ फेर बदल करै छियै, मतलब अपना मोनमे जे आयल तिनका जननायक, कखनो राहुल गाँधीके बना देलहुँ, कखनो तेजस्वीके गाड़ीपर चढ़ि गेलहुँ तऽ हम तेजस्वीके जननायक। तऽ अहाँ सभक गठबन्धनमे कतेक जननायक? असली जननायक राहुल गाँधी कि तेजस्वी यादव? देखियौ, एकटा जननायक रहथिन जयप्रकाश नारायण यादव जी रहथिन। आओर अखुनका जे समय छै, अखुनका जे माहौल छै, ओहि माहौलमे जेना पिछला 5 सालसँ राहुल गाँधी जी जे काज केला है देशके लेल, चाहे अहाँके याद हैत, हमर देशके लाखों लाख किसान अपन अधिकारके लेल ओ तीनू काला कृषि कानून जे रहै, किसान कहि रहल छै हमरा ई नहि चाही, आओर देशके प्रधानमंत्री ओकरा अपन ओ किसानके हितके वास्ते तऽ रहै नहि, ओ हुनकर पूँजीपति मित्रके लेल ओ कानून बनायल गेल रहै। एकटा पूरा देशमे जननायक राहुल गाँधीए जी एहन व्यक्ति भेलखिन जे किसानके अधिकारके लेल ओ पूरा टटलखिन, लड़लखिन, सब चीज केलखिन आओर देशके प्रधानमन्त्रीके झुकऽ पड़लै, तीनू काला कृषि कानूनके फाड़िके फेकऽ पड़लै। दोसर तरफ जखन हमर न्याय योद्धा राहुल गाँधी जी, जननायक जी, जहन कन्याकुमारीसँ लऽ कऽ कश्मीर तक, मणिपुरसँ लऽ कऽ महाराष्ट्र तक पदयात्रा ओ केलखिन, देशके जनतासँ ओ भेँट केलखिन, चाहे ओ दक्षिणसँ उत्तर भारत होइ, चाहे पूबसँ पच्छिम भारत होइ, सम्पूर्ण भारतके घुमलाके बाद हुनका बुझेलनि जे एखनो देशमे जकर जतेक हिस्सेदारी छै, ओहिके हिसाबसँ ओकरा भागीदारी नहि भेट रहल छै। हमर जननायक राहुल गाँधी जी कहलखिन जे देशमे जातीय जनगणना होना चाहिए, हमारी सत्ता आएगी, मैं जातीय जनगणना करवाऊँगा। की भेलै? अहाँके जे छै 2024के लोकसभामे प्रधानमंत्री जी कहथिन कि बटोगे तो कटोगे। फेर हमरे जननायक राहुल गाँधी जीके मुद्दाके ओ घोषणा करऽ पड़लनि। ओ चाहे भऽ सकै छै जे ओ जेना कहै छथिन जे ई मने ऐसे ही ढकोसला था, जो है जुमला था, ओ जुमले होय, लेकिन आखिर देशके प्रधानमंत्री जे बजतै, ओहिपर तऽ जनता विश्वास करऽ पड़तै। जखन हमर अन्नदाता किसान पूरा देशके बॉर्डरपर, दिल्लीके सीमापर अपन ओ आन्दोलनके लऽ के रहै, तऽ प्रधानमंत्री जी कहथिन ई खालिस्तानी है, पाकिस्तानी है, की की शब्द से नहि देशके अन्नदाता किसानके ओ सम्बोधन करथिन। जे ओ सम्बोधन करथिन, हमर देशवासी बुझै, देशवासी बुझथिन जे शायद प्रधानमंत्री जी झूठ नहि बजता, सही बाजि रहल छथि। देशके अगर ओ किसान नहि रहै तऽ अहाँ तीनू काला कृषि कानून किया फाड़ि देलियै? अहाँ जँ अहाँ ओ किसान नहि अपन अधिकारके लेल बैसल रहै तऽ अहाँ तीन काला कृषि कानून किया फाड़िके फेक देलियै? तऽ राहुल जीके पहिल जीत, देशके जनता, देशके अन्नदाता किसानके आवाजके लेल पहिल जीत ओ भेलै। दोसर जीत भेलै जे अहाँके जातीय जनगणनाके घोषणा ओ केलखिन। तेसर जीत अखन जे छै वोट अधिकार यात्रा पर जे ओ चलल छथिन, ओ किया चललखिन? जे हरेक व्यक्ति, हम अहाँ जे केओ भी एतऽ ठाढ़ छी, आइ चुनाव सेहो 6 महीना 2 साल पूर्व भी करा सकै छलै हँ। 2024मे अहाँके वोट भेटल, ओहि टाइममे ओ सब मतदाता सही रहै, आ 2025के बिहार विधानसभा चुनाव छै तऽ फर्जी मतदाता भऽ गेलै। आखिर चुनाव आयोगके ओ डेटा जहन हमर जननायक राहुल गाँधी जी आवाज उठेलखिन हँ, तखन ओ डेटा प्रकाशित करऽ पड़लै। कोनो एहन विधानसभा, हमर ई फुलपरास विधानसभा अछि, हमर गृह विधानसभा फुलपरासमे 38,240 मतदाताके नाम छाँटल गेलै। बहुत एहन मतदाता छै, हमर अपन बूथ परका बात कहै छी, जे दूटा मतदाता जीव रहल छथिन, हुनका मृत घोषित कऽ देल गेलै अहाँके। एहन अच्छा सुनू, एखन एस I R भेलैए तहमे जे छै से जिवताहाके मृत घोषित कयल गेलै या एहिसँ पहिलहो ई चीज होइ छलैए? एस I R 36 बेर कांग्रेसके समयमे भेलैए, बी जे पी के समयमे सेहो भेलै, लेकिन एहिसँ पूर्व जखन अहाँसभ सत्तामे रही तखन एको बेर ई सवाल नहि उठलै जे अहाँ वोट चोरी करै छियै। दोसर बात, राहुल गांधी वा तेजस्वी यादव या नरेंद्र मोदी लग एहन कोन मैकेनिज्म छै जे अहाँ हरियरका जैकेट पहिरने छी तऽ अहाँ कांग्रेसी भऽ गेलहुँ, हम पीरा पहिरने छी हम भाजपावला भऽ गेलहुँ, ई ग्रे पहिरने छथि तऽ ई जे छै से राजदके भऽ गेलखिन? तऽ ई एहन कोनो चिन्हैवला चीज छै? एहिठाम तऽ हम अपना हम देखलियैए जे बापके उम्र 45 साल आ बेटा जे छै से 65 साल, सरकार जे छै से अहीँके छलैए तखन केन्द्रमे। बात रहलै जातीय जनगणनाके या फेर अमेंडमेंट फाड़ैके, तऽ अमेंडमेंट तऽ राहुलो गांधी प्रेस कॉन्फ्रेंस प्रेस क्लबमे एकटा फाड़ने छलाह हे। आ दोसर बात, सबसँ बड़का बात छै जे अहाँ सब लग कोनो मुद्दा नहि छलए तऽ एस I R एकटा अहाँ सबके मुद्दा भेट गेल, जाहिसँ जे छै से लोकके मोबिलाइज करैके कोशिश अहाँ सब कऽ रहल छियै जमीन पर उतरि कऽ। नाम पहिलेहो लोकके कटै छलैए। भऽ सकै छै ई वीडियो देखलाके बाद लोक हमरा कहता जे गोदी मीडियावला छै, संघी छै, एहन तरहक सवाल, लेकिन जँ सवाल हेतै तऽ सवाल तऽ पुछबे करब। हमरा एकटा चीज बताउ सर, जे जनता एहि एस ए आर के मुद्दा लऽ कऽ कतेक परेशान भेलै हँ। आधार कार्डके वैल्यू नहि देल जेतै ओहि एस ए आर मे। जहन हमर जननायक न्याय योद्धा लड़लखिन हँ तहन सर्वोच्च न्यायालय, जहन पूरा जनता जनार्दन परेशान भऽ गेलै, मतदाता परेशान भऽ गेलै, आइ एकटा आवासीय बनबैके नामपर जे आवासीय लगाके ओ आधार कार्ड बनलै, ओ आधार कार्ड गलत भऽ गेलै, जे एकटा एक देश एक आधार। ज्योति भाई, आधार जे छै से व्यक्तिके पहचान छै, आधार पर कहिया जे छै से एड्रेस आइडेंटिफिकेशन छलैए से कहू हमरा अहाँ। आइ किछु भी छै तऽ ओहि देशके वासी तऽ छै ने सर। इनकर मोदीजीके तऽ ई नहि रहनि, ओ कहथिन जो घुसपैठी आ गया है, ये आ गया है, आतंकवादी आ गया है। तऽ कए गो घुसपैठीके अहाँ नाम बाहर केलियै? आखिर जँ अहाँ बाहर केलियै तऽ कतेक घुसपैठी एलै, कतेक आतङ्कवादी एहि देशमे घुसलै? अहाँके याद हैत जे एखन जखन हमर पहलगाँववला घटना भेल रहै अहाँके जे छै या हमर ई जे घटना भेलै, तऽ हमर जननायक राहुल गाँधीजी, जे देशके प्रधानमन्त्रीके करबाक चाही, ओ जननायक राहुल गाँधीजी सीधा देशके प्रधानमन्त्रीके कहलखिन जे जो भी आतङ्कवाद हो या आतङ्कवादके संरक्षक हो, हम उसको जवाब देंगे। पूरा विपक्ष एकजुट भऽ कऽ दुश्मनके जे छै पूरा ताल ठोकि कऽ जे छै सबक सिखाबैके लेल तैयार भेलै। की केलखिन प्रधानमंत्री जी? हमरा बुझि पड़ैए जे अहूँ एकटा एहि देशके नागरिक छी, 2-4 दिन तक नीक नहि लागल हैत जे एकटा ओम्हरसँ अमेरिकासँ ट्रम्प जी फोन करै छथिन, देशके जे छै ओ पूरा मनोबलके ओ घटा देलखिन, देशवासीके मनोबलके घटा देलखिन। आखिर सीज फायर किया? आखिर ओकर बादो कतेक घटना भेलै हँ। तऽ आखिर अहाँ की कहिके एलियै? हम आतंकवाद को खत्म करेंगे, खत्म नहि भेलै। हम काला धन वापस लाएंगे, खत्म नहि भेलै। तऽ आइ तक 2014सँ प्रधानमंत्री जी, हँ, भेलै ओतबी जे जतेक हुनकर पूँजीपति मित्र रहनि, जे बड़का बड़का देशके घोटाला केलकै, बैंकके पूरा खाली कऽ देलकै, ओकरा ओ देशसँ बाहर भगबैके काज केलखिन। आइ जे ई उज्ज्वला योजना। एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। अंबानी एहि देशमे आइए जन्मला है, अडानी एहि देशमे आइए जन्मला है कि अहूँके समयमे? अहूँके समयमे जे छै से एहिठाम टाटा छलै, बिरला छलै, डालमिया छलैए, अम्बानी सेहो छलाह है। एहन तऽ नहि भेलै जे आइए जनमि गेला है। दोसर बात जे छै से कोन एहन सरकार छै जे एहन एहन लोकके प्रश्रय नहि देलकैए? अगर मानि लिअ मेहुल चौकसी या फेर नीरव मोदीके लोन भेटलै, ओ कहियासँ लोन भेटैके प्रक्रिया शुरू भेलै? कि अहाँ सबके संलिप्तता ओहिमे नहि छलै? खैर, ई बात करबै तऽ विषयसँ विषयांतर भऽ जायत। आब कार्यक्रम दिस आउ जे राहुल जीके एहिठाम कार्यक्रम कए बेर छै। एहि लम्बा बातचीत डिबेट कहियो आओर कऽ लेब, जे एखन लोक देखता तिनका ई कहियौन, हँ, अपन बात पूरा कऽ कऽ अहाँ करू। एकटा सर हम कहै छी, ई पूँजीपतिके कतेक पैघ हितैषी छथिन प्रधानमंत्री जी। अहाँके याद हैत जे 2014 ईस्वीसँ पहिने गैस सिलेंडर की रेट रहै? 370, 360के गैस सिलेंडर भेटै। ई की अनलखिन? उज्ज्वला योजना। उज्ज्वला योजना की रहै? बड़का बड़का महानगरमे जते भी बड़का बड़का बिल्डिंगमे पाइप लाइनसँ गैस लागि गेलै। बड़का बड़का जते मल्टी सिटी छै, बड़का शहरमे पाइपसँ कनेक्शन भऽ गेलै। ओहि गैस कम्पनीके की भेलै? ओ सिलेंडर भंगार भऽ गेलै। ओ की करतै सिलेंडरके? प्रधानमंत्री जीके जाके आइडिया देलकै जे हम आपको चंदा देते हैं, आप हमको धंधा दीजिए। ओ जते महानगर, बड़का बड़का सिटीके ओ भंगार स्क्रैप सिलेण्डर रहै ओ गरीबके, ओ कम्पनीके तऽ भंगार रहै, ओकरा ओ कलर कऽ के गरीबमे बाँटि देलखिन। आओर की केलखिन तऽ 370 टकाके सिलेण्डरके सीधा 1000 कऽ देलखिन। एकटा बात हमरा ज्योति भाइ कहू, जे तर्कविहीन गप बाजि रहल छी। 2टा सिलेण्डर हमरा लग अइ, दिल्लीमे हम गैस पाइपलाइनसँ यूज कऽ रहल छी गैस, ओ तऽ हम बेच नहि देलियै जे ककरो जे ओ भंगार जे छै से कतहु आओर बिका गेलै। विषयसँ विषयांतर बातचीतके नहि करू। दोसर बात जे छै से 2014 तक हम देखलियै यऽ जे मंगनी लाल मण्डल एहि क्षेत्रसँ सांसद छलाह हे, बगलेमे घर छनि हुनका, ओहिठाम लोक लाइन लगा कऽ जे छै से लेटर लिखबाबैके लेल जाइ छलै जे हमरा एकटा लेटर लिख दिअ, एकटा चिट्ठी लिख दिअ, हमरा गैसके कनेक्शन भेटत। इहो समय लोक देखलकैए। खैर, काल्हिका कार्यक्रमके विषयमे बात करू जे काल्हि खनी राहुल जीके कए बजे अहाँसभ अनबनि, कतेक कालके कार्यक्रम छै, जे लोक जे आबऽ चाहै छथि तिनका लेल की कहऽ चाहै छी? हम समस्त मधुबनी जिलावासीके सङ्गे अपन खास कऽ के ई फुलपरासके धरतीपर ई कार्यक्रम भऽ रहल अछि, तऽ अहाँके माध्यमसँ हम आग्रह करै छियनि, निवेदन करै छियनि, प्रार्थना करै छियनि कि जननायक जे देशके सेकेण्ड नेता एहि धरतीपर आबि रहल छथि, प्रियंका दीदी जी आबि रहल छथिन, बिहारके सेकेण्ड नेता, बिहारके विपक्षके नेता तेजस्वी यादव जी आबि रहल छथिन, सङ्गे इंडिया अलायंसके जते भी नेता छथिन ओ एहि फुलपरासके धरती सङ्गे मधुबनी जिलामे आबि रहल छथिन। तऽ काल्हि निश्चित रूपसँ भूतहा चौकपर 9 बजे पहुँची, 9 बजेसँ हुनकर अगुवाइ कऽ के फुलपरास चौकपर आबी आ फुलपरास चौकपर से सीधा एहि सिजुलियाके दुर्गा मन्दिर, माँ वैष्णवी दुर्गा मन्दिर प्राङ्गणमे आबी आओर एहिठाम जननायक राहुल गाँधी जीके पूरा जिनका जैसे हुए फूल से माला से जयकार लगा के स्वागत करियौन, किया तऽ ई देशके सेकेंड लीडर नहि, आबैवला भविष्यके प्रधानमंत्री जी आबि रहल छथिन। लोग बहुत ज्योति भाई सेहो बहुत मेहनत कऽ रहल छथि। अचानक कार्यक्रम शिफ्ट भेलैए, तऽ हमरो सबके दिससँ ई आग्रह अइ जे ई जते मेहनत कऽ रहल छथि अपना पार्टीके लेल, अपना गठबन्धनके लेल, अपना नेताके लेल, आओर अहाँके क्षेत्रके लोक छथि, अपना जिलाके लोक छथि, तऽ हिनको सम्बल जे छै जरूर प्रदान करियनि। आओर जे समय कहलथि हँ ताहि समयमे जे छै से एहिठाम आबी।